कार्यक्रम अछि ताहि कार्यक्रम के शीर्षक राखल अछि, शीर्षक राखल गेल अछि जे बिहार विधानसभा जे चुनाव 2025 में भऽ रहल अछि ताहिमे मैथिल और मैथिलानी वोट ककरा दिए और किएक। एहि पर 7टा डिबेट भऽ चुकल अछि। आइ 8म डिबेट में जे हमर अतिथि छथि तिनका सब हम अपना दर्शक के सबसे पहिले परिचय करा दी। अमित यादव आरजेडी से छथि, माधव कुमार चौधरी बीजेपी के छथि और एकटा अतिथि छलथि और हमर ब्रह्मानंद मिश्रा जन मिथिला विकास पार्टी के, जे कोनो टेक्निकल कारण के वजह से ज्वाइन नहीं कर सकला और हम उनका अपने सबके समक्ष नहीं आनि सकलहुँ। तैं एहि कार्यक्रम के आब हम शुरुआत करऽ सँ पहिने अपने के एकटा सूचना दै छी जे एहि कार्यक्रम के उद्देश्य, मुख्य उद्देश्य ई है जे मिथिला के जे पॉलिटिकल पर्सन ये, जे युवा वर्ग ये, ओ अगर मिथिला के युवा वर्ग अगर पॉलिटिक्स में आबऽ चाहैया, ओकरा अगर कैरियर के रूप में देखऽ चाहैया, तो ओकरा कतौ ने कतौ ओकरा मीडिया के सपोर्ट भेटबाक चाही और मीडिया के सपोर्ट भेटबाक चाही, लेकिन ओकरा भेटैया नहि। तैं मिथिला टीवी एहि पर एकटा कार्यक्रम शुरू केलक जे मिथिला के जे युवा वर्ग ये और वो कोनो पार्टी में ये, वो कोनो क्षेत्र में ये, कतौ ये, ओकरा प्रोत्साहन करऽ के लेल मीडिया के काज करत। आइ 8म एपिसोड में अखन तक जे बिहार के विधानसभा चुनाव के लेल जे सब पार्टी के तरफ से जे प्रलोभन देल जा रहल अछि, ओ कोनो बात ककरो से छुपल नहीं, सब दर्शक, सब श्रोता, सबके पता अछि। लेकिन अगर एकटा सवाल फेर से हम राखी जे सबटा चीज देखला के बाद में मिथिला के जे लोग है वो वोट ककरा दिए, कोन पार्टी के दिए और किएक दिए। अमित जी से हम सबसे पहिने जानना चाहब। अमित जी, आइ सत्तारूढ़ दल जे एनडीए के सरकार ये बिहार में, हुनका द्वारा जे कोनो चीज देल जा रहल है, आइ सुनऽ में एल है, भेलै या नहीं भेलै एखन तक हम हमरा सबके कन्फर्म नहीं छी, लेकिन ई सूचना भेटल है जे 400 रुपया जे वृद्धा पेंशन छनि तकरा बढ़ा कऽ 1100 कऽ देल गेल और जे बिजली के बिल छलै तकरा 125 यूनिट मुफ्त कयल गेल है। बढ़िया बात। आरजेडी के यानी कि महागठबंधन के जे सरकार बनत तो वो की करत, और इस दोनों प्रलोभन के बीच में मिथिला के जे भविष्य ये ओहो एकटा समस्या है। मिथिला के कोनो राजनीतिक पार्टी अपन एकटा एहन पार्टी नहीं है जे ओ मिथिला के नेतृत्व करे, तहन कोनो जे पार्टी है वही पार्टी के वोट देत मैथिल। की करबाक चाही? अमित जी, हमार सवाल है जे मिथिला के लोग वोट ककरा दिए और किया के दिए? अमित यादव आरजेडी। जी, जी, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सबसँ पहिले जते अहाँके दर्शक सब है उनका हम प्रणाम करै छियै और कहऽ चाहै छी मिथिला के लोग वोट केकरा दे, अहाँके सवाल ई है, कैला दे? अभी मिथिला में सबसँ बड़ा मुद्दा छै पलायन के। पलायन केना रुकतै, मिथिला के विकास केना हेतै? 20 साल से यह एनडीए के सरकार छै बिहार में, 11 साल से छै देश में, कुल मिला कऽ ई सब आइ तक मिथिला के लेल की केलकै? एकोटा एहन चीज बताओ जे सब पलायन रुकते। आइ जे बिजली देलखिन ग 125 यूनिट, ओ किनका दबाव में देलकै है? नेता प्रतिपक्ष आदरणीय तेजस्वी प्रसाद यादव कहलखिन कि हमर सरकार बनत हम 200 यूनिट बिजली देब। ई सब कॉपी कऽ कऽ नकलची सब नकल कऽ कऽ वएह के 125 यूनिट कऽ देलक। तेजस्वी प्रसाद यादव जी कहलखिन कि हमर सरकार बनत तऽ हम वृद्धा पेंशन 1500 रुपया करब। तऽ ई सब उनको कॉपी कऽ लेलखिन, नकल कऽ लेलखिन नकलची मंदर सब, आ नकल कऽ कऽ ओकरा 1100 कऽ लेलखिन ग। लेकिन जहिया तेजस्वी प्रसाद यादव के सरकार बनतै, आ निश्चित रूप से 2025 में ओ मुख्यमंत्री बनल जा रहल छथिन, आ हुनका मुख्यमंत्री बनते जे सब कहलखिन से तऽ हेबे हेतै। आ 2500 रुपया हर घर के महिला के माय बहन योजना के तहत ओ देल जेतै, आ ओहि के तहत विकास हेतै। मिथिला में कहल जाइ छलै पग पग पोखरि, माछ मखान, ई सब प्रसिद्ध कहावत छलै। हर पोखरि के बीजेपी के एनडीए के जे भी गठबंधन के भूमाफिया सब है, हर सबटा पोखरि भरि देलकै। पान के खेती है सब लापता भऽ गेलै 20 साल में। बढ़िया खेती कन्नाबाड़ी सब में सब में अमित जी खेती होइ छलै पान के। अमित जी पता भऽ गेलै हिनका सबके कारण। अमित जी नेट सपोर्ट नहीं कर रहा है, नेट सपोर्ट नहीं कर रहा है। हम 2 मिनट अपने के फिर रोक रहा छी, फिर आबि रहल छी अपने लगमे। अपने नेट के ठीक कर दियौ, एक बेर फिर से नेट के रिवाइव कर दियौ। अपने लगमे फिर वापस आबि रहल छी। माधव कुमार चौधरी बीजेपी, अपने अमित यादव के सुनलहुं, मिथिला के समस्या बतेलथि और मिथिला के समस्या के निदान पर सेहो बहुत नीक बात कहलथि, बहुत नीक कटाक्ष केलथि है। सत्ता में छी यहाँ एनडीए, की कह चाहे छियनि, जवाब दियौ। सबसे पहिने मिथिला टीवी का समस्त दर्शक लोकनि के हमर नमस्कार। हम बताबी जे राज्यक सरकार हुए नीतीश कुमारक नेतृत्व में अथवा केंद्रक सरकार अटल बिहारी वाजपेयी के नेतृत्वक सरकार हुए एनडीए के, या नरेंद्र मोदी जी के नेतृत्वक सरकार हुए, दुनू सरकार में मिथिला के विकास और मिथिला के हितक विशेष ध्यान राखल गेल। आप अटल बिहारी वाजपेयी पहिल प्रधानमंत्री भेलनि जे विभक्त मिथिला के जोड़े के कार्य योजना बनौलनि और योजना धरातल पर उतारलनि। एतबे नहि, हमर सभक जे भाषा छल, भारतक प्राचीन भाषा मैथिली भाषा छै। संस्कृतक बाद कोनो भी लोक भाषा जे आमजन के भाषा छै वो मैथिली, तै भाषा के संविधानक अष्टम अनुसूची में देबाक काम अटल बिहारी वाजपेयी सरकार के लेल। आइ हम विभिन्न अकादमी में हमर भाषा है, ओहि भाषा पर में विभिन्न अवार्ड भेटैया, तो हमर मिथिला केना डेवलप हो, योजना भाजपे टा के रहलै। आब एनडीए सरकार में 2005 से पहिलुको स्थिति छलै, 2005 बादो में बहुत बदलाव भेटल। अहाँके जनतब दी, कोसी बलान गर्भ में जे गाम सब बसल छलै, खरंजा नहीं छलै जाहिठाम, ओहिठाम यातायात के बारहमासी सड़क बनेबाक काज एनडीए सरकार केलक। एतबे नहि, एतौका विद्यालय में चरवाहा विद्यालय खोलल जाइत छलै, एतऽ यूनिवर्सिटी खोलल जाइ छै, विभिन्न टेक्निकल कॉलेज खोलल जाइ छै, आ संगे शिक्षा के स्तर डेवलपमेंट कयल। कोनो नया यूनिवर्सिटी के नाम बताउ जहाँ सब खोललियै या, कोनो यूनिवर्सिटी नया जहाँ सब खोललियै या सुनने हेबै। और ओकर कोन कॉलेज में अहाँके क्लास चलैया, और बीच में हम जे बाजै छियै पहिले हम करऽ दिअ। रहलै बात जहाँ धरि रोजगार के, आइ योजना प्रधानमंत्री नेतृत्व में आनल गेल छै जे 10,000 करोड़ के बजटीय प्रावधान भेलै और जमीन पर उतारल गेलै। आइ मखाना कि जल में जे भी कोनो फसल छै ओकर रिसर्च राजधानी दरभंगा बनल, अनुसंधान अटल जी बनेने मखाना अनुसंधान केंद्र। और लालू जी के समर्थन से जे मनमोहन सिंहक सरकार छलै छीन लेलक, ओकर निदेशक मगध में जाके बैठऽ लागल। लेकिन पुनः नरेंद्र मोदी के नेतृत्व में एहिठाम तत्कालीन कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर जी एला, ओकर राष्ट्रीय दर्जा बहाल केलनि। आब खेती गाम गाम में जो सर्वे करबै मखाना खेती के प्रसार प्रसार भए रहलैया। आइ जे मखाना जे किसान उपजेतै, आ ओ मखाना जो 1100 रुपये रेट छै, एक समय और रहे जाहि काल में ओकर की रेट रहे से बुझल हैत। मखाना खेती हर समृद्ध भए रहलैया। ठीक मछली उत्पादन जे मिथिला ओकर रोजगार केवल गवर्नमेंट गवर्नमेंटो जॉब में हमर रिकॉर्ड है 2015 से 2005 से 1990 से 2005 पीरियड में कते बहाली केलनि, ओकर बाद कते बहाली केलनि रिकॉर्ड है। हमर सरकारी अस्पताल में एकटा पीएचसी में जतऽ महीना में 5टा रोगी देखायल जाइत रहे औसतन, आइ ओतऽ एक दिन में 1000 रोगी के इलाज उपचार भए रहलैया। बदलाव पूरा छै। मिथिला केना हित हेतै केवल एनडीए गवर्नमेंट कऽ सकैया। आइ अनेको एक्सप्रेस वे जे आर्थिक समृद्धि के बहुत नमहर अवलंब बनत, बहुत नमहर आधार बनत, ई काम करबाक काज आइ एनडीए गवर्नमेंट केलक। कोसी के कारणे सहरसा और पूरा पश्चिम छलै मिथिला, बेटी रोटी के संबंध खत्म भए गेल छलै। आइ ओ जोड़े के काज एनडीए सरकार केलक। मिथिला के हित केवल एनडीए सरकार कह सकैया, लालू जी से अपेक्षा मिथिला के नहि छै। एतऽ एतऽ जातीय आधार पर मे जीत के जरूर चलि जेता, लेकिन एतौका हित के लेल काम ओ नहि करता। ई हिस्ट्री रहलैया। तें मिथिला केवल और ठीक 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 माधव जी, हम मार्गदर्शन जे सरकार बने उनके वोट करबाक चाही। जी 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 एकटा समस्या तऽ एखन हमसब अपन अपना आँखि के सामने में स्वयं देख रहल छी जे मिथिला क्षेत्र के जे समस्या है ओ की कहि रहल है, अपने आप मुंह बाबि कऽ ठाढ़ भऽ रहल है आ बाजि रहल है समस्या। जे मिथिला क्षेत्र में जे मोबाइल कंपनी जे सर्विस दऽ रहल है ओकर सर्विस कतेक ताकतवर ये आइ हमरा सबके डिबेटो में देखाई दऽ रहल है। अमितो जी के हम रोकलियनि है कि जे अहाँके नेटवर्क सपोर्ट नहि कऽ रहल है, माधव जी अहूँ के नेटवर्क सपोर्ट नहीं कर रहल है। मिथिला में जखन हम सब फोन करै छी तऽ मिथिला में मोबाइल कंपनी हमरा सबके जवाब दैया, मैथिली में नहीं दऽ कऽ भोजपुरी में जवाब दैया जे रउआ जिनका से जेकरा फोन केले बानी उ व्यस्त बा। इहो दुर्भाग्य के बात ये। मिथिला में मैथिली के पढ़ाई जे प्राथमिक शिक्षा में आवश्यकता छल, जकरा लेल जे गैर राजनीतिक संस्था जे वो अपना स्तर से जे प्रयास कर रहल है, एनडीए के सरकार, भाजपा के सरकार, नरेंद्र मोदी कहलक कि जे प्राथमिक शिक्षा में मैथिली के पढ़ाई होबाक चाही। मिथिला में कियाक नहीं भऽ रहल है, नीतीश जी कियाक नहीं लागू कऽ रहल छथि, हमरा सबके समझ में नहीं आबि रहल है। हम फेर दोसर राउंड में लऽ रहल छी। अमित जी, हमरा ई बताउ जे मिथिला राज्य के डिमांड अहाँ के राजनीति, अहाँ के पार्टी कियाक नहीं कऽ रहल है? नहीं नहीं, एहि के कोनो आवश्यकता नहीं छै। मिथिला में छै कथी जाहिके तहत अहाँ राज्य चलेबै? मिथिला में सुखाड़ छै, मिथिला में बाढ़ छै, ई सब एकोटा मिथिला के चीनियो मिल चालू करौखिन, कोन रोजगार देलखिन? मिथिला के राज्य जे अहाँ सब बनेबै तऽ रेवेन्यू कतऽ से औतै, सरकार केना चलतै? मिथिला राज्य के मांग सिर्फ जाति विशेष के लोग करै छै अपन राज्य चलबै लए, बाकी मिथिला राज्य के कोनो आवश्यकता नहीं। आइ हम मिथिला राज्य मांगलियै, काल्हि ओ मगध मांगि लेतै, परसू कुछ और मांगि लेतै, तऽ पूरा बिहार के एनाहिते तोड़ैत रहू, फेर देश तोड़ली, बिहार तोड़ली। ई सब बीजेपी एनडी आरएसएस के लोग ई सब बात करत खाली कि हमरा मिथिला राज्य चाही, ई चाही, ऊ चाही। मिथिला राज्य के कोई आवश्यकता नहीं। कहलखिन का माधव जी कि माछ के बारे में माधव जी के नहीं पता है, पूरा मिथिला क्षेत्र में बंगाल के माछ आबि रहल है, बंगाल से जिंदा रोहु भोकरा आबे है आ लोग चिन्हबो नहीं करे कि बंगलिया माछ है, वएह खा रहल है दवाई वाला माछ। एकोटा पोखरि में नहीं सरकार के कोनो व्यवस्था है, नहीं योजना है। अखन पानि नहीं भेलै, सुखाड़ पड़ि गेलै, कमला नहर में पानि नहीं आबि रहल है। एकेटा कोसी कोसी नहर जे है जाहिमे पानि एलै है, ओ कोसी नहर केकर परियोजना है? कांग्रेस सरकार के है। माधव जी कहलखिन सड़क बनि गेलै, सड़क केना बनलै? मनमोहन सिंह के सरकार में हमरा पार्टी के रघुवंश बाबू रहथिन मंत्री, पूरा सड़क के जते आइ बनि रहल यऽ हुनके योजना के पास कराओल छै, हुनके प्रस्ताव देलहा छै। हाईवे जे बनलै ओकरा देन छलै, मनमोहन सिंह के देन छलै, हुनके पास कराओल छलै। अहाँके समय में भेल, आइ अहाँ पास करा लिअ, काल्हि हमर सबके सरकार बनतै, जे अहाँ केने रहबै से तऽ हमरा करही पड़तै, जे अहाँके प्रस्ताव रहतै। ई सब कहलखिन हमर हमर सबके नेता आदरणीय तेजस्वी प्रसाद यादव कहलखिन ग मिथिला के विकास के लेल हमर सरकार जे बनत तऽ हमसब अलग से आयोग के गठन करब, मिथिला आयोग के गठन करब, जाहिके तहत विशेष रूप से मिथिला के डेवलप कयल जेतै। अभी तऽ मिथिला में लूट मचल यऽ, मिथिला के मुख्यमंत्री बनि कऽ बैठल संजय झा जी अपन बाल बच्चा के सेट करऽ लागल अछि। देखबे केने हेबै कि केना ओ अपना बाल बच्चा के सेट केलकै यऽ। जी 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 माधव जी किछु कहऽ चाहै छथि? माधव जी अपने के बात पर किछु जवाब देबऽ चाहै छथि? माधव जी कहू। आधा अधूरा बात ही बाजि रहलै। 2002 में प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के खाखा तैयार भेल छलै और महाराष्ट्र में ओहि काल में पीडब्ल्यूडी मिनिस्टर छलाह नितिन गडकरी जी, वएह अटल जी के डीजल पेट्रोलियम में किछु टैक्स बढ़ेला से हम ई स्कीम चला सकै छी, और ओ स्कीम लागू भेलै। अटल जी ओकरा पर्याप्त राशि एवेलेबल करवेलनि। 2004 में दुर्भाग्य छलै, विकास करनाहार के जातक नाम पर में लोक बिसरि गेलै। सौंसे मिथिला से तमाम भ्रष्ट लोक जीत के गेला, अटल जी हारि गेला। तकर परिणाम की भेलै? ओ एलै प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना और केंद्र सरकार ओकर एजेंसी रहै क्रियान्वयनक। की हाल भेलै ओहि काल में ग्राम सड़क योजना के, ओ जगजाहिर छै। ओ फर्स्ट फेज छलै। सेकेंड फेज में जहन एनडीए सरकार बनलै हन तहन दोसर फेजक कार्यान्वयन भेलैया प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के। तेसर फेजक कार्यान्वयन 2018 में भेलैया और नव नव सड़क लगभग 10,000 किलोमीटर प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना नरेंद्र मोदी जी दे रहल हन। अहाँके बताबी जे केवल कोसी बेल्ट में एक एकटा आरडब्ल्यूडी के डिवीजन में 100 पुल 35 के काज आइ नरेंद्र मोदी जी गलत भऽ रहल है। तें ई जे बात कहलनि रघुवंश बाबू कहलनि, रघुवंश बाबू की केलनि से जगजाहिर छै। एको गो काम हुनकर केवल जो जांच कयल जाय ओहि पीरियड में ग्रामीण विकास मंत्री द्वारा 2004 से 2009 के बीच में जे कार्य टोटल कार्य एकटा क्षेत्र विशेष जकरा वैशाली कहै छियै ओहिठामक किछु नेताके लोकके भेटल छलै। ओकर बाद कार्य एजेंसी भेलै हन तऽ जमीन पर आइ ग्राम सड़क। दोसर बात अहाँके जनतब दी, उत्पादन में बिहार 7% भए गेलैया। बाहरी मछली एनाइ बंद छै। तब अहाँ मिथिला में नहीं रहै छी? औद्योगिकरण मिथिला में नहीं रहै छी? माछ आदरणीय शहनवाज हुसैन जी 2000 माछ प्रोजेक्ट आबि चुकल छै। किनलियै ने, एक प्रोजेक्ट छै जमीन पर में चलि रहल विभाग के द्वारा, विभाग के सहयोग से, बुझलहुँ ने? जतऽ मतलब स्थान बेल्ट के मतलब लोकल मछली आइ निर्यात भए रहलै हन, बुझलहुँ ने? खाय लए मिल नहीं रहल है। केना ने अहाँ पर हम की करी? आ लालू जी के परिवार के देखबै हुनका तऽ बिहार में केओ योग्य लोक भेटते नहि छनि। आब एकर हम की करबै? नहीं नहीं, अहाँ सब जाति विशेष के तरफ देखे छियै, आम आदमी के नहीं देखे छियै। आम आदमी के समस्या हम जाति विशेष तरफ विकास पर अहाँके ध्यान है, अहाँके विकास अहाँके क्या ये? अहाँ टिकटो कब देलियै? ललित यादव जीते के बेर रहे तऽ अहाँ नहि दैत रहियै यादव समाज के टिकट। अहाँ क्या यादव समाज के लड़बैत रहियै? दरभंगा, मधुबनी, झंझारपुर आ उजियारपुर 5टा लोकसभा क्षेत्र छलै ने यौ। कएटा यादव समाज दरभंगा प्रमंडल में? लालू यादव परिवार माफिया के एकड़ जमीन भए गेलै पटना में। भूमि घोटाला, होटल घोटाला, जही ठाम गेला ओही ठाम घोटाला। केवल परिवार हित आरजेडी के मकसद छै, जनहित नहि। जे कोनो समाज विशेष जे जाति के नाम पर वोट लै छथिन ओ जातिक हित नहि छै। या यादव समाज में तेजस्वी यादव के अलावा या दोसर समाज नेता प्रतिभावान नहि छै, सक्षम नहि छै कि हुनके परिवार में छै? सब प्रतिभावान छै से अपना स्थान पर छै, जे प्रतिभावान छै से अपना स्थान पर छै। लीडर अहाँके लीडर तेजस्वी यादव योग्य छै, तेजस्वी यादव योग्य छै, ताहि दुआरे स्थान पर छै। तेजस्वी यादव के यादव समाजे नहि पूरा बिहार के बहुजन नेता मानै छै। तेजस्वी यादव के जादवे नहि, बहुजन समाज हुनका नेता मानै छै। ओ सर्वहारा के नेता छै, पिछड़ा के छै, दलित के छै, परिवारवाद के आधार पर स्थापित छै, बुझलहुँ ने? सिस्टम जे बनेने छियै परिवारवाद ताहि पर आधारित छै। हुनका ई सामर्थ्य जौं लालू यादव के बेटा अयो, नहि अशोक यादव, चिन्हबो नहि करतियै अशोक रहए। यादव किनकर बेटा छै? अशोक यादव किनकर बेटा छै? ओ परिवारवाद अशोक नहि यादव, छै? अशोक यादव जमीन से जुड़ल लोक। ओ जमीन सब अशोक छै। यादव, अशोक यादव सब 95 चुनाव लड़लै, 34 विधायक भेल छलै, लगातार विधायक भेल नहि छलै। देखलियै। हुनका ओ के परिवारवाद के बदौलत नहि आयल छै। और जगन्नाथ अशोक मिश्रा यादव के जखन बेटा एलै कथी लोकसभा छै अभी? निकटता जगन्नाथ मिश्रा के बेटा कथी छथिन? अथी अभी कथी छथिन जगन्नाथ मिश्रा के बेटा? कतऽ से जुड़ल अहाँके छथिन? पता ओ नहि, परिवारवाद नहि है? ओ परिवारवाद नहि नीतीश छै? मिश्रा, जगन्नाथ हँ। मिश्रा के राजनीति शॉर्ट भेला, अपना अछैत नहि एलै हन। श्रीमान सब रहल सक्षम मंत्री एखन जे छथि, हुन- बिहार के संजय औद्योगिकरण झा के, संजय झा के दू दू गो, संजय झा के दू दू गो आयोग के बेटी के सुप्रीम कोर्ट में भऽ गेलखिन जज। केना भऽ गेलखिन तऽ? कार्यक्रम में इन्वेस्टर आबै के बदला लंबा डांस होइत छलै, और हमरा सरकार में उद्योग में इन्वेस्टर्स आबि रहलै हन, इन्वेस्ट भए रहलै हन, माधव औद्योगिक जी, विकास में बिहार बढ़ि रहलै। बनलै मिथिला में? कतऽ माधव बनलै जी। मिथिला में? चीनी मिल के, रैयाम चीनी मिल के पाट पुर्जा बेच लेलियै अहाँ। 36टा एथनॉल प्लांट के प्रारंभ भए चुकलै हन। के मक्का लगेलकै? एथनॉल प्लांट लगेलकै समीर महासेठ। समीर महासेठ हमरे मंत्री छलै, हमरे मंत्री उद्योग मंत्री छलै, हमरे समय 17 अहाँके महीना के खराब अइ, कार्यकाल में तऽ हम इथेनॉल केना प्लांट देखाबी? लागल। हमरे मंत्री छलै आर ने समीर सारा महासेठ, उद्योग मंत्री। 2020 में डॉक्टर सैयद शहनवाज हुसैन बिहार सरकार के उद्योग मंत्री छलथि, हुनकर कैल जे रहे और फीता काटे लए अहाँ अच्छा, चलि एलियै आब 17 महीना। निकालि के रहै, और नया रजनीकांत केटा बाबू एलै? के कैल पर कएटा पानि फेर एमओयू देलियै। साइन भेलै छल? कएटा एमओयू साइन भेलै छल तेजस्वी यादव मुख्यमंत्रित्व काल में? से कनि बताबू ने। सबटा बीजेपी और जदयू के सरकार जे छलै, एनडीए के मिथिला के गवर्नमेंट विकास तेजस्वी भेलै। यादव मुख्यमंत्री हेथिन तबे हेतै। एहिया के जे पलायन के स्थिति है ओ तबे रुकतै। पूरा अरे मिथिला भाई, पलायन 90 कर रहल पहिले है। पलायन नहि छलै, लालू सुनू, यादव पहिले पहिले बाद पहिले पलायन 10 नहि बजे छलै। पहिले और नौजवान जाइ छै और अहाँके। बिहारक अहाँके तमाम नहि पता, व्यापारी परसुए परसुए 20 20 गो गो बच्चा आचार्य के के जयनगर बियाह स्टेशन की पर भेलै? उतारल गेल, की बच्चो कहै सब रहियै? गेल कोन आइ व्यापारी काल्हि। अहाँ लग रहत? अहाँ तऽ भयभीत के नहि। व्यापारी करैत रहियै, अहाँ दोहन करैत रहियै। अभी आँय, की भऽ रहल है? व्यापारी व्यापारी कतऽ सबके रहत? दिन दहाड़े व्यापारी गोली मारल जा रहल माहौल है। दियै दिन हन, दहाड़े व्यापारी गोली मारल जा रहल है। संरक्षण दए रहलियै हन, और तहन एतऽ अपराधी उद्योग के लागतै, टोल एतऽ लगा रोजगार रहल है। बढ़तै, एतुका लोक के पलायन करे के आवश्यकता नहि पड़तै। अभी की भऽ ठीक छै। रहल है? बिहार में जो राक्षस राज चलि रहल है, पिस्तौल लहरबैत अपराधी रोड पर दौड़े छै, अस्पताल में घुसि घुसि कऽ लोक के ओहि मारि दै अपराधी छै, घर में घुसि कऽ अखन जे गोपाल खेमका के मारि के देलक भीतर खड़ा पटना कए में। देल जाइ छै। बिहार जी के जी जी सबसे बड़ा 24 अपराधी घंटा के भीतर में ओहि अपराधी के कए देल जाइ छै। ई एनडीए सरकार छियै, एहन नहि छै जे एसपी के जमा के कार चोरी भए गोपाल जेतै खेमका आ के ओ जे मारि कार देलकै, मुख्यमंत्री, ई एहि सरकार में नहि हेतै। जँ केओ अपराधी छै तो ओहि अपराधी के घंटा के भीतर में सलाखों के पीछे खड़ा करे के आदत, सामर्थ्य ई बस ये सरकार है। इरादा रखे छै। अपराधीक निर्दोष संरक्षण नहि निर्दोष दै के छै। पकड़, निर्दोष के जी ठीक पकड़ के छै। जमा कऽ दियौ, भऽ जी गेलै। जी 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 केकरो जी पकड़ माधव कऽ जी। हाजिर कऽ दियौ। जी जी माधव, हम चुनौती दै छी आरजेडी के, एकटा जँ अपराधी नहि एकटा पकड़ा निर्दोष रहल, सबटा गिरफ्तार कयल गेल होय अपराधी तऽ अहाँ मानवाधिकार आयोग कोर्ट सारा से अहाँ खड़ा भए कऽ सरकार के खिलाफ आउ ने, अहाँके संरक्षण देब सरकार हम। के खिलाफ तऽ हम सब छेबे करी। अहाँ सब एकोटा संस्था के स्वतंत्र छोड़लियै या? सब संस्था के हायर कऽ लेने छियै, सब संस्था के खरीद लेने छियै, अपन लोक के बैठा देने छियै। स्वतंत्र संस्था एकोटा काम करैया? फेर चुनाव वएह आयोग बात, तक स्वतंत्र नहि रहै छै फेर अहाँके। फेर वएह आब कथी भऽ बात, गेलै देश में? इंदिरा दुनिया गांधी, हंसैया, इंदिरा दुनिया गांधी हंसैया कि भारत में चुनावो आयोग स्वतंत्र नहि दए छै। देलकै, दुनिया हंसै। फैसला सुना देलकै। की भेलै तऽ बुझलियै आपातकाल हमरा सरकार में सरकार के लोग खुला झूठ रहलै हन। डेमोक्रेसी के हम एतबा समर्थक छियै, बुझलौ ने? कोनो जी जी संस्था जी जी पर मे डेमोक्रेसी हम के हनन कऽ रहल छै लोक। लोकतंत्र के हत्या कर रहल है। अखन लोकतंत्र के चारू तरफ हत्या भ रहल है, लोग के वोट के अधिकार से वंचित कयल जा रहल है, लोग के वोट में से वोटर जा रहल है। माधव जी, माधव जी एक सवाल अधिकार अहाँके बुझल हेबाक चाही। बांग्लादेशी के वोट से बनलियै, ओहि बांग्लादेशी के 24 में वोट किया लेलियै? रिजाइन कऽ दियौ, इस्तीफा दऽ दियौ कि 24 में रोहिंग्या के वोट से हम गेली। अहाँ अहाँ जे विषय कहि रहलियै हन उएह पकड़ेले हन बांग्लादेशी, तकरे खारिज भए रहलै हन ने। ओकरे वोट से प्रधानमंत्री पक्ष में पहिल बेर आंदोलन भए रहलै हन। जे रोहिंग्या छै, जे बांग्लादेशी छै, जे फर्जी छै, जकरा एक जगह एक आदमी के 3 जगह नाम छै, ओ वोटर लिस्ट से ओकर नाम कटैके चाही। एहिके लेल एसआईआर भए रहलै हन। और जो एकर खिलाफ वएह भए रहलै हन, कए रहला हन जे कहियो बुथ छापि के चुनाव जीतैत रहे, जे कहियो मतलब फर्जी वोटर नहि रहतै एको गो देश में। एकल नागरिकता छै, संवैधानिक के अधिकार छै, हर मतदाता के भेटतै। जकरा वोट अहाँ बनलियै 19 में, जकरा वोट से 24 में, तऽ रिजाइन कऽ दियौ ने अपन मंत्री सबके रिजाइन। बिहार में 40 में 39 सांसद जीतलियै, 40 में 39 सांसद जीत गेलियै। जकरा वोट से बनलियै उएह तऽ ओकर जांच करै छियै जे ओ वैध रहै कि अवैध। चुनाव आयोग जांच कए रहलै। इस्तीफा कराओ, बिहार के सांसद सबके इस्तीफा कराओ। एक मिनट माधव जी, एकटा सवाल है जे कि एहि एसआईआर के तहत से मिथिला में रोहिंग्या या बांग्लादेशी अइ तकर प्रमाण यदि भेटत तऽ एकर जिम्मेवारी के लेत? जँ मिथिला क्षेत्र में बांग्लादेश के लोग आबि कऽ बसल है, एकर जिम्मेदारी के लेत? जी बिल्कुल, एकर रिस्पॉन्सिबिलिटी अभिकरण लेत। सामने आयत अभिकरण मिलत दियौ, ओकरा उठा कऽ डंपो कए देल जेतै सीमा लग जाकऽ। सीमा में घुसल केना? सीमा में घुसल जांच हेतै ने, केना एलै एकर जांच भए जेतै ने। अस्थिर रहियौ ने। सीमा अहाँके कमजोर है, अहाँके चौकीदारी कमजोर है, अहाँ सब घुसेबो के लिए। हमर चौकीदारी कमजोर नहीं है, हमर चौकीदारी एतबे मजबूत यऽ आइ आतंकवादी घटना कश्मीर बॉर्डर पर सिमटि गेलै यऽ। अहाँके जमाना में दरभंगा में डरे डर के माहौल रहे, अहाँके जमाना में दरभंगा बॉर्डर भए गेलै आतंकवाद, मॉडल समस्तीपुर मॉडल रहे भए गेल। हमारा जमाना में आतंकवादी सीमा पर सीमा के 10 किलोमीटर के भीतर में रोकि देल जाइ छै। हमर जमाना और जे आयल छै अंदर ओकरा जे आनने छै तकरो नहि बख्शल जेतै, तैं ओहि लए अहाँ निश्चिंत रहियौ। ओकरा आनलियै सब पहिले कि 11 साल से देश में सरकार अहाँके है। 2019 में आर्टिकल कहल गेल, 2003 के बाद जे एलै हन सबक जांच हो। सुनू ना, 2019 में अहाँके कहल, अहाँके एजेंसी कहल, सरकारी एजेंसी कि पूरा भारत देश में 3 गो विदेशी नागरिक है जे गलत तरीका से आयल है। अहाँ आरटीआई के रिपोर्ट पढ़ियौ, कहल एकटा गुजरात में है आ एगो मध्य प्रदेश में। 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख अहाँके सब वोटर वैध है, अहाँके समर्थक सब वैध है, भारतीय है। अहाँ किया परेशान छी? जे अहाँके भारतीय वोटर है ओ भारतीय रहता, ओ भारतक मतदाता। पाकिस्तानी है, बेईमानी के तरीका अपने हुआ अहुआ बेईमानी करबे, लोग के नाम काटि देबे। बहुत सारा लोग के पास बाढ़ में कागज दहा गेलै, घर में आइ गेलै कागज नहीं। अमित जी, अमित जी अहाँ कागज पर देने छियै निर्वाचन आयोग के हमर हर बूथ पर BLA 2 अइ। अहाँके जेकर नाम कते अहाँके आपत्तिक समय है ने, हमसब आपत्ति देलियै ये, हमसब आपत्ति देलियै ये, लिस्ट बना के देलियै हन जे फल्लाँ नहि रहलै, ताला लागल फेक रहलै हन ओहि घर मे, कारण ओ आदमीये नहि छै। अहाँके सारा व्यवस्था छै, जो अहाँके कतौ त्रुटि हैत तऽ अहाँ किस तारीख के बाद करब, ड्राफ्ट के बाद अहाँके आपत्ति रहत ने, जकर नाम छूटि गेलै साक्ष्य सहित अहाँ एबै। और ठीक छै अमित सर, अमित सर आब हमर समय समाप्त के तरफ बढ़ि रहल है, हमरा लगमे समय लिमिट ये। आब हमरा एकटा बात अंतिम सवाल के तौर पर अहाँ हमरा बताउ, आज युवा सेहो छी, मैथिल सेहो छी, बीजेपी के सेहो छी, और अगर हम ई बात अगर अहाँ से पूछब जे अगला बेर मुख्यमंत्री के बनि रहल है तऽ अपने की कहब? स्पष्टतया हम कहब हमरा तो 2025 में फिर से नीतीश और 225 जी, और मिथिला अग्रणी भूमिका में रहते, मिथिला के 100% सीट एनडीए जीतत। ठीक है अमित सर, अहाँ के की लागि रहल है अखन तक के क्षेत्र के देख कऽ अगला बेर मुख्यमंत्री के बनि रहल छी? देखियौ निश्चित रूपसँ मुख्यमंत्री जी बीमार चलि रहल छथि, ई सब दवाइ खिया कऽ हुनका रखने छथि, हुनकर मानसिक हालत ठीक नहि छै। निश्चित रूपसँ भारी बहुमतसँ तेजस्वी प्रसाद यादव जी मुख्यमंत्री बनि रहल अछि आ पूरा जनता उनका साथ छै, पूरा मिथिला उनका सहयोग एहि बेर करतै। कि मिथिला देख चुकलै हिनका सबके जीता कऽ, जते सीट छलै सब पर जीतौलकै, सांसद में जीतौलकै, विधायक में जीतौलकै, लेकिन एकोटा काम ई सब नहि केलखिन। एहि बेर पूरा मिथिला उमड़ि गेलैया, पिछड़ा वर्ग में एगो अलग सँ उत्साह एलै। आदरणीय मंगनीलाल मंडल जी जे बनलखिन हमरा सबके प्रदेश अध्यक्ष, ओहिसँ गजब के उत्साह एलैया सबमे। पूरा मिथिला एहि बेर क्लीन स्वीप करब हमसब आ पूरा बिहार में एहि बेर तेजस्वी जी के लहर चलि रहल है। वएह सब घबरा कऽ ई सब नया नया चुनावी फंडा लौलक। तेजस्वी जी के डर सँ हुनकर सब जते घोषणा है ओहिके लागू कऽ रहल है। कते डेरायल छै भाजपा एनडीए गठबंधन से तऽ देखिए रहल छियै अहाँ। तेजस्वी यादव आ राजद डर तऽ जरूर बिहार के। माधव जी, माधव जी, माधव जी वीडियो बंद है, माधव जी यहाँ के वीडियो बंद है, माधव जी वीडियो बंद है, वीडियो। अहाँके तेजस्वी यादव जी के राजदक तऽ डर छबे करे, कारण जखने ताकतवर होइ छै तऽ लोकक जान माल खेत खरिहान उद्योग व्यापार दुकान सब असुरक्षित भए जाइ छै, से नहि आबऽ दै छै राजद और तेजस्वी यादव। ठीक छै, ठीक छै, ठीक छै सर। माधव सर नहि रुकत, अहाँके बेईमानियो से नहि रुकत। पिछला बेर अहाँ बेईमानी कऽ पिछला बेर बेईमानी लेकिन पिछला बेर अहाँ बेईमानी कऽ के रोकलियै, लेकिन एहि बेर नहि रुकै वाला है। ई काज एनडीए नहि करै छै, ई कांग्रेस के और राजदक रहलै हन इतिहास, चुनावी इतिहास उल्टा के देख लिअ कि अहाँके रहल हन इतिहास। वोट काउंटिंग में कांग्रेस के सरकार में 4 बजे 5 बजे रिपोर्ट आबि जाइ छलै कि वोट परसेंटेज कते भेलै। अहाँके 36 घंटा तक नहि पता चलै छल कि वोट परसेंटेज कते भेलै। बिसरि गेलियै केना चुनाव आयोग धांधली केलक? अहाँ अहाँ आब ई अहाँके जानकारी नहि यऽ तऽ आब तकर की करी, अप टू डेट रहै छै डेटा। कहाँ जमा भेलै डेटा नहि आयल? आब अहाँ नहि सुनलियै कते वोट फसलै तऽ तकर बाद अहाँ दोसर पर ब्लेम करबै। चुनाव आयोग अपने कहलक कि हमरा डाटा उपलब्ध नहि भेल, प्रेस कॉन्फ्रेंस कऽ के कहलक। अहाँ गलत बाजै छी। आब आब इहो विषय रहलै चुनाव आयोग के प्रवक्ता हम छी ने, तऽ चुनाव आयोग तऽ सबक छियै। लेकिन 500 साल में हम एगो विशेष समुदाय के लोक रहबे नहि करे, आ ताहिठाम मिल गेलै हम 3000 लोकक एड्रेस। वोटर आईडी में। चुनाव आयोग पर हम सब सवाल करै छियै तऽ जवाब अहाँ सब दै छियै। चुनाव आयोग पर करै छियै तऽ जवाब नहि दे। हम हमरा सरकार में न्यायपालिका की कार्यपालिका के जे प्रशासनिक अभिकरण छै, जे भी स्वायत्त संस्था छै, ओ स्वतंत्र छै, ओ संविधान करै छियै, करै छियै। बाबू साहब तकरा तो 1974 में कुचल देलकै इंदिरा गांधी, आइ ओ इंदिरा गांधी के गोद में छियै। 1990 में लालू सरकार मुख्यमंत्री गोद में अहाँ बैठल छियै। सब चीज विषय करो, वोट लो, की राजनीति करो, परिवारवाद को संतुष्ट करो, पूरा ठीक छै सर, राजनीति ठीक छै। माधव जी, माधव सर, माधव सर, माधव सर, अंतिम सवाल है, अंतिम सवाल है जे मिथिला के जे आम जनमानस है, जे 100 साल से बेसी से आंदोलन कर रहल छै जे मिथिला मैथिली के लेल अपन एकटा प्लेटफॉर्म बनाकर, ओकर डिमांड है जे हमरा जे प्राथमिक शिक्षा में मैथिली के पढ़ाई होइ छल ओ नहीं भऽ रहल है, कि अहाँके एनडीए के जे आब सरकार बनत तऽ एहि बेर अहाँ सब मैथिली के प्राथमिक शिक्षा में पढ़ाई शुरू करब? देखल जाओ, हमार पार्टी की पॉलिसी रहल हन भाषा के आधार पर छोट छोट राज्यक गठन हो, और हम मैथिली लेल केलहुँ यऽ। आइ सीबीएसई में पढ़ाई प्रारंभ भए गेलै, बिहारो में हैत और हमरे सरकार करत। ई तो मैथिली अकादमी खत्म कए देलै, एनडीए के सरकार बनल, मैथिली अकादमी बनल। और बताबी ओहिमे कोनो जाति विशेष के नहि, एहि बेर जिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै हन कोन जाति के छथिन से पता कए लौथी। और मिथिला के जे गरीब गुरबा खेतिहर मजदूर होय, किसान होय, ओकर जे भाषा छियै ओहि भाषा के संरक्षण और संवर्धन के लेल भारतीय जनता पार्टी के प्रतिबद्ध है और एनडीए सरकार ओकर संवर्धन के लेल काज कर रहल है। ठीक छै, हम इहो खुशखबरी देब जे बड़ा सब बच्चा के अपने ही भाषा में पढ़े के व्यवस्था करत। ठीक छै। अमित जी, की लागि रहल है कि अगर तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनता तऽ मैथिली के प्राथमिक शिक्षा में पढ़ाई लागू है? निश्चित रूप से हैत। ओ तऽ कहलखिन ने हम मिथिला के विकास के लेल अलग से आयोग के गठन करबै, ओहिमे जे भी मिथिला के विकास के लेल करऽ पड़तै ओ सब चीज उचित व्यवस्था हेतै। ई सब तऽ खाली बदनाम करै छथिन, नाम बेचै छथिन मैथिली मैथिली कऽ कऽ। अपने अपने के एकटा स्मरण हम करा दी, हम समय समाप्त ये, जे राबड़ी देवी आइ से 2 वर्ष पहिने एकटा बात कहने रहथिन जे हम मिथिला राज्य दऽ देब, फेर चुप भऽ गेलखिन मिथिला राज्य के बात। ठीक छै, हम एहि डिबेट के आइ हम सब समाप्त के तब जा रहल छी। हमरा सबके दुनू आदमी के फेर बजायब, ई डिबेट एखन चलैत रहतै जाबे तक चुनाव हेतै ताबे तक मिथिला टीवी पर कार्यक्रम चलैत रहत। अपने दुनू युवा जे प्रवक्ता छी जिनका देख कऽ आइ बहुत मन खुश भेल जे अहाँ दुनू आदमी बहुत जुझारू छी और नीक अध्ययन ये, नीक पकड़ ये भाषा पर ये। टेक्निकल प्रॉब्लम जे भऽ रहल है ओ एकटा खेदपूर्ण विषय ये, जे समस्या अहीं सबके जिम्मेवारी ये, अहीं सबके लड़ाई लड़ऽ पड़त। जे ओहिठाम जे नेटवर्क प्रोवाइडर कंपनी ये तकरा अहाँ सबके कहऽ पड़त जे हमसब जहन पैसा दै छी तऽ हमरा सर्विस किएक नहि भेटैया, हमर नेटवर्क किएक नहि सपोर्ट करैया। ई अहाँ सबके जिम्मेवारी ये, अहाँ सबके करऽ। एकोटा मंत्री नहि काज केलथि, ओहिठाम किएक नहि होइया से हमसब ओहि बात के जनता के तरफ से सवाल राखि रहल छी जे ई समस्या अइ, जनता के सवाल ये, अहाँ सबके काज केनाइ। अहाँ सब समय निकाललहुँ, एलहुँ मिथिला टीवी पर, फेर अपने सबके आमंत्रित करब अहाँ दुनू प्रवक्ता के। अहाँ दुनू आदमी के पुनः हम एक बेर बहुत बहुत धन्यवाद कहि रहल छी और अपने सब एलहुँ ताहिके लेल अपने सबके हम फेर आमंत्रित करब, अपने सब फेर समय निकालि कऽ आयब। अमित जी अपने के बहुत बहुत धन्यवाद। माधव कुमार चौधरी बीजेपी प्रवक्ता अपने के बहुत बहुत धन्यवाद।